प्रणाम मिथिला। आइ हम तुषारी पाबनिके जानकारी लऽ कऽ उपस्थित छी। आशा करै छी अहाँ सबके लेल यूजफुल हैत। तऽ चलू सबगोटा सुनै जाइ जाउ। ई पाबनि कुमारि कन्या माघ मास भरि तुषारी पूजै छथिन। कौआ बाजबसँ पहिने ई पूजा कयल जाइत यऽ। ई पाबनिके निस्तार जाहि साल बियाह होइ छनि ओहि साल होइ छनि। एहिमे 3 तरहके अरिपन देल जाइत यऽ, उज्जर, पियर आओर लाल। अंतिम दिन 30 टा अरिपन देल जाइत यऽ, जाहि पर घैल आओर छन्नी पू दऽ कऽ राखल जाइत यऽ, जकरा पूजा केलाके बाद अइहब सबमे बाँटि देल जाइत यऽ। ओ 3 रंगक अरिपन सत्वगुण, रजोगुण आओर तमोगुणक प्रतीक यऽ। जहिना उत्कृष्ट गर्मीमे जेठ मासमे पंचाग्नि व्रत विहित अछि, तहिना माघ मासमे उत्कृष्ट जाड़मे तुषारी पूजबाक विधि अछि। ई तपस्या स्वरूप व्रत आ पूजा मानल गेल हँ, जकर पाट कुमारिएसँ लगायल जाइत अछि। ई पूजा मात्र पतिके लेल नहि अछि, किन्तु नीक संतान आ पारिवारिक जीवन नीक जकाँ दाम्पत्य जीवन बीतय तकरे लेल कयल जाइत यऽ। एहि पाबनिमे पबनैतिन भिनसर कौआ डकबासँ पहिने उठि कऽ स्नान कऽ कऽ नव वस्त्र पहिर कऽ खोंइछ लऽ कऽ अङ्गनामे 3 टा अरिपन दऽ कऽ पूजै छथिन। पूर्व मुँहे अरिपन उज्जर पिठारसँ, दक्षिण मुँहक पियर पिठारसँ आओर उत्तर मुँहक लाल पिठारसँ देल जाइत अछि। अरिपन के बीचमे गौरी के यंत्र लिखल जाइत अछि। ओहि यंत्र सब परमे बेलपत्र तोड़ि तोड़ि कऽ देल जाइत यऽ, जाहिमे सिन्दूर लगायल जाइत अछि। तखन एकटा सुपारी लऽ कऽ मंत्र पढ़ि पढ़ि कऽ यंत्र के काटै छथिन। पबनैतिन पूजा काल प्यार तरमे सोना के गैरली राखै छथिन। पूजा के पिठार राखैके लेल कुम्हारसँ लकजोड़ी मे 3 टा मे 3 तरहक पिठार रखबाक लेल आओर 4 मे रोजक पूजा करे वाला पिठार राखै छथिन। अगर पिठार खत्म भऽ जाइ छनि तऽ अरबा चाउरके कुटि कऽ बनायल जाइत यऽ। तऽ इएह छल हमर जानकारी तुषारीके। तऽ फेर मिलै छी अगिला नया वीडियोमे। ताबत तक जय मिथिला, जय मैथिली।